नहि भेलै से नहिरा मे हेतै ई तऽ गंदगी फैले माय, गेलै नहि आँय? जो। दोसर छोरा लऽ के जे उड़ैर गेली चुपचाप जो। ए, माय। जो आराम से मर जइहे हम चल ओहि बाल चौक पर बच्चा जाके के जे सबके धोखा देने छियै दोसर छोरा संगे चलि गेलियै लेकिन आब एहन काम नहि हम करबै तोड़ के रखि देबो आँय मोहर सनक जे छै बच्चा के लऽ के तू जे छै नहि रहि सकती रे आ से उड़ैर गेली दोसर छोरा मुनसा के एहन से तोरा तीत लगलो आ मर्दावा तोरा मीठ लगलो माय, आ नरक के कत्ता जिंदगी जे छै जो भाग भाग जल्दी ले ले बच्चा पर जल्दी जो। हम कतऽ जेबै गे चल जो जत्ता बसो तत्ता भाग भाग आइ जे हम अपन दूगो बाल बच्चा ओ घर वाला के लऽ कऽ रहतियै दोसर छोरा मुनसा के बात पर नहि हम भागतियै दोसर छोरा लऽ कऽ तऽ आइ हमर एहन दशा नहि रहतियै भिखमंगा जकाँ दशा भऽ गेल छै की करबै ओतऽ गेलियै ससुरारि तऽ भगा देलकै सभटा मारि पीट कऽ आब हम कतऽ रहियै मायके ने जाइ छियै एकटा माइएके ने आस छै देखै छियै माय हमर रखतै कि नहि रखतै अगर माय नहि रखतै ना रहबै सैया आई माटी के घर में पका पिटवाई द बलमुआ पका पिटवाई द सजनमा पटना शहर में पका पिटवाई द बलम की पका पिटेते सब तो हमर अगल बगल के लोग छै निका नगर के लोग थूक फेकै छै जे बेटी उड़े गोर लागै छी कुलक्षणी तहिने गे आगे कतऽ तू चलि गेली रे गे मैया गे मैया आइ साल भरि से कतऽ हार रहे अलोपित भेल रहे आगे कुलक्षणी कुकर्मी ओहन मोहर सनक दूगो बेटा बेटी छौ तकर मोह नहि तकलही गे कतऽ जे से तू आइ ओहन राजकुमार सनक तोरा हम से खोजि कऽ कऽ देलियौ से तोरा तीत भऽ गेलौ कोन छौड़ा लऽ कऽ उड़ैर गेलही गे माय जकरा खातिर अपन बाल बच्चा अपन हीरा सन के सैं के छोड़ के अपन घर दुआर छोड़ के भागलियै हाँ। आइ वएह लात मारि के हमरा भगा देलकै कतौ के नहि राखलकै अच्छा, वाह, कहै छै, तू वाह, नाली के वाह। कीड़ा छी चलि जो एहिठिन से हमरा नजर से गे सहिए कहलकौ गे कुकर्मी हम एते बात जानती रहते पेटे में तोरा हम मारि देतियो रे आ नहीं तो हो सकता सोरिए घर में नून चटा के तोरा हम मारि देतियो रे हम त जानबे ने कलियो गे कुकर्मी केहन बोले टोला मोहल्ला के सब हमरा थू थू कहैया हम अपन माय बाप के अपन सास ससुर के अपन घर वाला के सबके पगड़ी गिरा देलियै एतऽ तक अपन बच्चो के नजर में गिर गेल छियै आब हमरा कतौ नहि छै राहत तू एकटा माय एतऽ छी कतऽ एलियै? तू हम माय नहि छी अपना टांग चुप पर में हमरा राहत दे हमरा दे। टांग लगन हमरा प्यार नहीं पकड़ हमरा प्यार लगन तोरा कोई चरण नहीं छौ कोई शरण नहीं छौ हम तऽ हमही छौ बाप तेहन जे छै से आब भऽ गेलौ हन खूनखार तोरा विरोध आगि समझ एकदम धधा खून जर रहल छै आ बापो से चारि बतर तोहर भाय जे छै से कहै छै कतौ जे अगर मिल गेलै हमर बहिन नहि छियै ओकरा कुट्टी कुट्टी काटि कऽ भुजिया बना कऽ खा जेबै ए माय एना सुनी ना ओतऽ गेल रहियै हमरा बच्चो नहि हमरा चिन्है छै कहै छै तू हमर माय नहि छी तू राक्षसनी छी चलि जो ओतऽसँ हम सैटा हमरा थू थू करि कऽ मारि पीट कऽ भगा देलकै ओहिठिनसँ आब हम कतऽ जियै ठीके कहलको जब जे छै से आरी देल रहै छै ने ओहिमे मछली जे छै से रहै छै पड़ल और अपना बाप में अपना संसार दुनिया के देखै छै आ जखन आरि टूटि गेलै तखन माछ पड़ा गेलै तोरा की देखतो हमरा से जब बहुत तू एहि बड़का बंधन गलती से भऽ एहि गेल। सैं के छोड़ि के एहि बच्चा के छोड़ि के दोसर मर्दवा लगन दोसर घर भए गेली तऽ आइ टूटि गेलै माछ पड़ा गेलै तू पहचान तोर हटि गेलो आ तू के छी हम बहुत बड़का गलती कर लियो आब हमरा संगे एना नहि करो हम कतऽ जेबै माय हमरा हमरा रहैके कतौ नहि छै शरण तू एकटा माय छी चुप। माय बेटी चुप के एतऽ। दर्द बुझि सकै जे सैं तोरा बड़ मीठगर लगलो आ ई सैं करैला नहीं तीत रहे राजकुमार सनक आ उ बड़ चीनियो से घी से मीठ भेलो तो आराम से ओकरा लग जो हमरा लग से भागा कुला छियै तऽ पानि देब हम छाती जे छै से बज्जर कऽ लेलियै जे बेटी हमरा छलै लेकिन आब नहि छै बेटी आब जे छै से नागिन के हमरा जे छै रूप पकड़ा पड़तै आ तू जही रास्ता से ले तही रास्ता से कतऽ चलि जो। जेबै माय हम कतऽ जेबै नहि ससुराल से आब आँय तू हमरा से पुछली है एको बेर जब ई तोरा रहो मोन रहो त हम बियाह नहीं करती रहा जे छोरा मर्दवा से तोरा भाई करो त पहले कुमारे में चल जेत रहे एगो आयर बंधर रहते रहे एते हमरा लोग जे छै से नगर के लोग थूक नहीं फेंकत एतऽ तक दियाद बाद सब भात बारि देलक हन सब हमरा गांव से जे सब पानि भात सब पारि देलक हन। माय बहुत सर बड़का कुटुम गलती कोई नहीं कर आबैया हमरा लगे हम अपन बाल बच्चा सब सबके छोड़ि देलियै सबके त्यागि देलियै हमरा सनके गिरल इंसान कोई नहि छै दुनियामे लेकिन गलती भऽ गेल चुपचाप गिरल रहे कुछो रहे चुपचाप जही रास्ता से तही रास्ता चलि जो माय नहीं तऽ कुलक्षणी हम रहऽ नहि देबौ। बात कर न हम उ अनरवा के चक्कर में मामा के पोता के चक्कर में आबि गेलियै ओकर मीठी मीठी बातों में बहक गेलियै हमर ससुराल वाला से गप कर न कहीं ना आब गलती बजर नहि सुख करबै हम हमर मुंह छै मुंह छै हमर बात करे वाला मुंह में तऽ तू करखा चूना पोसि देली ओकर ओकर एतबे नहि बाप के पूरा गांव वाला की कहलकै जे घूरा लगाओ, आई घूरा में गोइठा जला क आ कांच करची एमे धिपा क आ फलम्मा के जे छै बेटी उड़ैर गेलै हन, ओकरा जे छै से करची लगा दागल जेतै। अब एहि सब कते गो अथी भेलै। आ हमरा तोरा दागि ससुरारि दे फोन करी। हमरा दागि दे। तोरा नहि, तोरा आगि बाप के पर घर के चलऽ। समाज लो। सब कुछ करे ला तैयार छी हम, हमरा नाक लगल हाँ, पड़ते नाक सुन, लग रहल। एना से नहि हेतौ, तू जेना हेतै तेना जही रास्ता से अयले वही धुरियाल पैर चलि जो। हम जे आबै छियै ने तऽ बाप रे, ओ छौड़ा अगर जानि गेलै बाप तऽ एकदम जे छै से अथी हेतौ। माय, तू जे करबी सब कुछ हो जाते, तू समेट ले बाबूजी के, भैया के, सबके समेट ले, हमर ससुरारि वाला के कही। एना छोरी नहि मानतै। आब जे छै से कहै छै लाइत के भूत जे छै भात से नहि भागै छै। आबै छौ बाप के बोला कऽ, तकर बाद तोरा हम भंगठी करा दै। कियो तऽ दोकान जाइ छै कहलियै बौआ। यौ कहाँ छै यौ? की भेलन? कहिया भागल जाइ छै? कथी भेलन? ये कनिया, देखियौ, कहलहुँ कि की भऽ गेलै काकी? अथी हमरा बौआ के पापा के देखलियै? कहाँ देखलियै ने? किया हक में करो, कुछो भऽ गेलै हन की? ये हमर बेटी ने साल भरि पहिले दुनू बच्चा के छोड़ि कऽ जे छै से भागि गेल रहै आ दोसर छौड़ा साथे उड़हरि गेल रहै। अइया गाय माय, गाय माय, अइया केहन बात ई? से- फेर आबि गेलन जा से हँ, हमर बेटी अयलै हन। छौड़ी के कतनो कहलियै चलि जाय लए, से नहि जाइ छै। कनिया, कहलहुँ कि जे ओकरा हम छौड़ा जगर जानतै तऽ कुटी कुटी काटि कऽ मारि कऽ खा जेतै छौड़ी के। एहि सब जाइ छै तऽ पहिले ओकरा बाप के कहै लए। सुनत ने, बाप के माय ककरो न कहत, जतै एलै ततै से भगा दै देथिन कि ने? तहन कुकर्मी बेटी के दूगो बच्चा के छोड़ के भागि गेलन, से पहिले कहत कनिया ने। सब बात बुझलहुँ, छौड़ी नहि बात मानै छै तऽ ताहि दुआरे कहलियै ओकरा बाप के जाइ छै कहै लए। बाप अयतै तकर बाद घीच कऽ मरद छै ने, मरद अपन जबरदस्ती घीच कऽ बात कतौ चौक किया चौराहा ने पर दऽ छै। मानतै? दियादनी अंगना में नहीं छलन, दियादनी के कहताथिन जे तोहू झाड़ू उठो। हमर दियादनी नहि हमहूँ छै। झाड़ू उठायब। हमर दियादनी नहि छै, ओ तऽ पिछले महीना में गेलै, ओकरा भौजाई के बच्चा होनारी छै, ओ नहिरा गेलै। सब बात छोड़ू, लेकिन कहलहुँ जे देखलियै हमरा छौड़ी के बाप के? हम नहीं देखलियै नहि ने, देख- तऽ केना कहियन? ककरा नहि देखलियै ने? अखन हम नहि ना। ठीक छै, अखन नहि बतिया, हम जाइ छियै पहिले ओकरा खोजै लए। कतऽ गेलियै ये? या छौड़ा के बाप। हे भगवान, आइ हम एहन बड़का गलती करलियै। कहलियै कि जे हमर एगो मायके आस हेतै, माइयोके आस नहि भेलै। आब हम कतऽ जियै, कुछ समझमे नहि आबै छै। भगवान, हमरा उठा लियौ, हम बहुत बड़का बाप पापी रे छियै, बाप। पाप करने छियै। अइयै चलि एलियै से पहिले कहू तऽ, अखने माँ अहाँके सौंसे अहाँ बाबूके खोजने फिरै छलथि हँ, से पहिले कहू जे कतऽ गेलै, एकरा भगायब। अइयै मुँह काला करा कऽ चलि एलियै, लाज नहि भेलै एको रत्ती? बेशरम लोक अहाँके रहितन। बाप रौ बाप, गाँव घरके नाक टिक जे कटेलकै से कटेलकै, एहन बाबा पुरखा छलै आ तकरो नाक टिक कटा कऽ अहाँ राखि देलियै। अइयै ओ सब कोन मुँह उठा कऽ कतऽ चलथिन, से पहिले कहू तऽ। दूगो बच्चाके, एतेकटा बच्चाके आ तहन अहाँ छोड़ि देलियै, एहि मर्दाबा लऽ कऽ भागि गेलै, तऽ रहली किया ने ओहि मर्दाबा पर? जते कहे के ये काकी कहू, हमर करनिए पर न लोग कहता। आइ हम नीक काम करतियै तब न लोग कहतियै हँ नीक करलक, आइ खराब काम करने छियै तब न सब हमरा कहै छै। अहाँ एहन कर्मे केलियै तऽ लोक कहत नहि? से पहिले गाँव घरके नाकटी कटा देलियै, एतऽसँ अहाँके देख कऽ सभक बेटी करतै। नीक देख, नीक के लोकके शौक नहि लगै छै, लेकिन खराब के लोकके बड़ शौक लगै छै, बुझलियै घरमे ने? हमर कोइ नहि छै, बाहरमे कोइ नहि छै। आइ हमरा नहि आगू छै नहि पीछू छै। दूगो बाल बच्चा जन्मा के आइ बालो बच्चा नहि छै, हमर घरवला नहि छै। दोसरके बात पर रहलियै छोड़ा मुनसाके, आइ हम दरे दरे भटकै छियै। तऽ बाल बच्चा के छोड़ के अहाँ गेलियै दोसर मर्दवा के साथे ऐश मौज करे ले, प्यार प्रेम करे ले, चोच में चोच मिलावे ले, तऽ अहाँके बाल बच्चा कतऽ से साथ देत, से पहिले कहू ने। शरम नहि होइया बाल बच्चा के नाम लैत? केना के बाल बच्चा के जन्म देलियै अहाँ पतित लोक? हम तऽ पतित छेबे करियै। हमरा जते कुछ कहैके यऽ नहि यऽ तऽ चप्पल कोड़ि कऽ चारि चप्पल मारू, तैयो अहाँ सबके हम कुछो नहि कहब, किएकि एते बड़का गलती हम करलियै। एहिसँ बढ़िआँ कुमारमे करतियै तऽ चलतियै, लेकिन करतियै किया? एहन कामे नहि करना चाही। हम बहुत आइये? बुरा काम करने छियै। बुरा काम अखन कहै छियै बुरा काम केने छै? जाहि दिन अहाँके नशा चढ़ल रहै प्यार प्रेम के, ताहि दिन तऽ अहाँ बच्चाके नहि देखलियै, बच्चाके जन्म नहि देने रहियै। अहाँके दर्द नहि भेलै एको रत्ती? धिक्कार जिंदगी के। दर्द नहि भेलै ओहि टाइममे काकी, तब ने दूगो बाल बच्चाके मुँह देख कऽ रहतियै, अपन घर अगोरि कऽ रहतियै, तऽ आइ हमरा नहि ने घरसँ बाहर भटकै लए पड़तियै। अपन घर दुआर, अपन सब कुछ छोड़ि कऽ, सम्पत्ति छोड़ि कऽ आइ दोसरके बात पर उड़लियै, आइ दोसर छोड़ा लऽ कऽ भागि गेलियै, दोसरके संग चलि गेलियै, तब ने आइ हमर मुँह करिया करि देने छियै। नहि बाप मायके पगड़ी रखलियै। नहि ससुरारिमे पगड़ी रखलियै सबके पगड़ीके माटिमे मिला देलियै। देखियौ तऽ फेकनी काकी के बेटी के कते घर वाला दुख तकलीफ दै छलै। ये कनिया, ये नहि भेटलै एकर बाप कतौ, ये हमरा तऽ किछु नहि। अरे भगावत ना गए कते बाप नहि भेटलै। कहै छियै छौरी के, कहलियै कि जतऽ से ततऽ से चलि जो काल मुही। एकर बाप नहि भेटलै जे बाप साथे एकरा भेजो देतियै, लेकिन छौरा जे नहि आ छौरा जे अगर अचानक अंगना चलि एतै तऽ छौरी के मारि देतै। छौरी के मार दे कि हिनको कुटतन पकड़ि कऽ, मारि बुझलखिन भले ना? मारि देतै से सही छै। भने मारि एहिठिना देतै तऽ। मौत भऽ जेतै तऽ हमरा कनिटा आगि लगा देतै, उठा कऽ लऽ जेतै आ एतऽ दर दर भटकबै कतऽ काम मौत देखल भऽ मुही जेतै तऽ हमर कुत्ता सै बेटा चिड़िया सुन, लुधुक कऽ एतऽ जे खैतै भाय हमरा। मारि कऽ आ बाप जे छै मारि कऽ जे फेकतौ से जै मर्दवा लऽ कऽ उड़हरि गेली ततऽ जाकऽ मरि जो। वएह ना। की कनी आँय? सुनत ना, ताहि दिन में बड आगियारी देने रहे, आगि से जरत रहे, अखन पानि से बुता गेलै, बुझलखिन ना? ओते हम बात नहि सुनबै। आँय? गै, बेर कऽ पानि से बुता गेलै, एकरा निकालऽ जल्दी सीन। कथी भेलै? कोन मुँह आ उठा कऽ कनि एली? समझाबू आँय? ना, बहुत हम बड़का कथी गलती समझैयै? गलती मानै छियै ना। गलती मानै हमर छी। मायके समझाबू गाँव ना। घरके संस्कारहीन कऽ देलखिन। हिनका देखला से सब अथी बदबू करै छै हम गाँव नहि मे। भगाम, कतऽ कीड़ा जेबै? छियै ई। तोरा एतऽ से नहि केना कऽ भगाइयो, केना नहि कऽ भगाइयो, कीड़ा जतेक छियै जल्दी हम। हेतौ। सुनत, हम जाइ छियनि, एकरा भगाबऽ जल्दी से, नहि तऽ गाँव के भात पानि लोक बाहर कनिया, हमरे नाम छल अलमुनिया, हम बेटी के हाँ, पक्ष नहि लै भात छी। पानि लोक बाहर जे देतनि। समाज कहतै से हम चलै छी। हाँ, आइ एकरा हम राखि लेबै तऽ काल्हि दोसरो बेटी एना गलती करतै वएह तऽ ना। फेर ओहो जे छै से हेतै। समाज में गंदगी हम नहि फैलाबै हाँ, छी। गंदगी ना, गंदगी छन, कीड़ा छन, बुझलखिन ना? माय हमरा तेहन छै जे जाके छौड़ा के कहि देतै, समाज सबटा तऽ ढेरी हो जेतै। हमरा ना चुपचाप हमरा बच्चा से मिला दे, हम बच्चा ले चलि जेबै, अपन आराम से रहबै, एना नहि भगबी घर गे से बाहर, हम छुतहरी, कतऽ रहबै? तोरा सबटा हम हमरा बच्चा से दुख मिलाइयो छै। तू हमरा पूछि के उड़हर लिया। बच्चा से मिलाइयो, चलि जो आराम से आ ओनही जाके मरिया जरिया, चाहे ओइसे आ लगन चाहे ओइसे आ लगन। चल साथ नहि, भातरी हमरा कोइ छोड़े बारी नहि छौ, जल्दी चल।